नमस्कार दर्शक बिन, हम पूजा जनकपुर वाली उपस्थित भ चुकल छी अपने सबके समक्ष आरटी नेपाल जनकपुर चैनल पर। और जो अहाँ सबके आरटी नेपाल चैनल के वीडियो मन पड़े त प्लीज दर्शक बिन चैनल के सब्सक्राइब कर लिअ, कियाकि जनकपुर वाली के नीक नीक वीडियो देखबाक जे। और दोसर बात, कमेंट करू, लाइक करू, सब्सक्राइब करू। कमेंट तऽ नहीं है वीर सब, कियाकि अहाँ के कमेंट हमर मूवमेंट। बाय। मतलब भोरे जे निकललै आई बाजार असन के दिन में नहीं आते दुकान पर हमरा एको बेर सहयोग करेला मन तऽ करिए मचोरा के सीधे हम गर्दन पकड़ के ऐंठ दै छियै एकरा। खाली दारू पी के टाइट रहते या तक तो पता पता खेलित होते। आई आई बाजार के दिन में कहीं जे आई सवेरे कहीं नहीं एले हमरा हाथ बटावे ला काम में, तो ओकरा हम बैगन के चटनी जका थुकुच देबो। ये टिकी पलमान रे मो चोरवा बता खापुआ। ऐ ऐ तू हाथ लगे ये हमर सामान सब तोड़ देलकै। सुन बैठ भैया सुन, हम पैसा एकरा सिखा दे त रे बता ई कथी खापुआ कर गेल। उठ उठ ना त कपार फाड़ देबो। तू देखिए पहले बात बुझ तकर बाद कुछो बजिए। भैया आ एक किलो देखी कपार फाड़ देबो कछु उठ बता तोहर जे घर वाला जे कल से भैया पहले बात सुन। कथी कथी के तू सुना देबे तब ना, तू एक बात नहीं बुझे छे, तू खाली कर। तू जितना बाजी में दुकान सब चीज ये दुकान हमारा ये किराना दुकान है, दारू के दुकान नहीं है, दारू पिए। आए दारू दुकान में फैसला भेलै या आइ से दुकान हमर। सुना अच्छा तू दुकान हमारा दादा और भौजी के लगा आए रुक रे टुनके वाला मचर बा देखे छी ए, एक के डिब्बा जे मारबो ना त मुंह के बैगन के चटनी जी का ए। मुथु कोइ दे उतोर हमरे टुनके वाला मचर मुझरका। आए जनकपुर वाले बड बजने छे, तू दुकान खाली कर आ तू चल हमरा घरे सेवा करिए अब हमरा। का क्या न बात कोई रे टुनके वाला बदल खा तोरा घरे कथि करला जे आ कह दे ठीक कहै छी कि नहीं से भौजी दे बाजी दे हमर दुकान में के कहीं एकोटा सामान ने उठल ना पटू पराग तोरा दे पहले ये ए हमर दुकान तो तू जो चल तू तोड़ गे रे बदल खासुआ तू बजबी के ओना चले से का ये मांगे मांगे तू दुकान लेबे कि नहीं से का कथी कहलिए तू पहले दुकान हम तोरे देबो पहले हमर लेकिन नहीं नहीं करा नहीं कथि एकरा से लागू। भौजी सुन भैया दारू का दुकान के सब हार गए। रे अरे एक बोतल दे तारो। कथी लेबा? ऊ ऐसे नहीं भेलो, एक बोतल दे ना। तो कथी लेबा, दारू लेबा कि तारी लेबा कि कथी लेबा? पहले हम कथी पी लियो से का सेहे लेबा। बोला हेलो ले ले पानी मास्टर साहब खत्म कर लू ना। खैली कुछो नहीं कहै छी धै कते खैयो हो तब कत कत कथी कथी रखने छियै की सब भऽ रहल है? कनी हमरा जरूरी है, हमरा जाय पड़लो। आई बुध है जे एगो अथी छै कनी तू तू रहा चलै छियो। ओ मार साहब कथी कहलियै नहीं सुनली, कोन दिन आई बुध है हे, बुध से नहीं गेलै आया। हे ओ मार साहब अहाँ बेसी पढ़ि लिख लेलियै से अभी आइ कहै छी कि बुध के मंगल कहै छियै। रे आइ मंगल है। देखा नशा नशा होइ छै दिन एके बाजी भूलि जेतै काल्हि तोरा बुझाइ जे कनियो के तो ले रे उल्टे कहै छी हमरा। आइ बुध है बुध आइ मंगल है कहै छी अहाँके जे मानू ना एना कर सरते लगाब। ए कथी के सर रे हमर घर वाली आई मंगल करी है मंगल है आय आ हमर घर वाली मंगल के काइले तरकारी लागले आई बुध आई कहै छै आई मंग नहीं एक गिलास आरो मारो तब कहू हमरा आई बुध है कि मंगल है पिए छी अहाँ कम लागि जाइ अब बेसी आ कनिका बुढ़ारी पर ध्यान दियौ यौ मास्टर ए पाइ तऽ हमही देब कैला टेंशन लै छियै रे पाइ के कोन कमी आ लेकिन जे सर भऽ के जे अपने जे झूठ बजै छियै धिया पुता कथी सीख दै छै कहियो एहिठाम मारि नहि करके दुनू भाई में मारि तऽ हम करबे नहि करब केहनो छी तऽ मार साहब छी देख माटर कहै जा आ कि बेजत करै जा मार साहब अभियो मान जाए पूछो लेब आई मंगल है मंगल जा फुटलै भाषा हमरा साफ आइयो अहाँ मास्टर छी तऽ जे कहबै से होतै आब कहो अहाँ मास्टर छियै जे मुँह से चलतै से से सदर नहि यौ आइ मंगल है तऽ मंगल है अथी के बात करै छ तू सब रे भाई एने सुन अरे गिलास ला रे एगो बैठ ई ई ई हमर भाई है आई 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 बुध है कि ना ए चुप हो अभी एकर फैसला है तब। से पहले कहा तब हम कहब तू पहले एक गिलास खो हम पी के आयल छियै ठीक आयल छै देख तऽ ई जे मास्टरबा जे है ओकरे बतियाए अरे रे भैया के तो प्रणामे नहीं केले नहीं नहीं तोरा सबके भाव बढ़ि गेल हमरा मालूम रे भैया पी ले ना से कनी नहीं नहीं बुझल बात बुझल पहले कुर्सी पे बैठ हमरा नहीं हुई गाछ नहीं ला हम नहीं पीबो से कहीं का नहीं पीबो के रे छा एक गिलास ला बोला ना भाई हम हमर पहले बात क्लियर करब तब ऐसे घुस कर बच्चा आई मंगल है आई बुध है आई मंगल है मंगल है तो मंगल है। तू सब कच्चे झगड़ा कर छै आ मंगल है तो कथी के बाजी ए तू सब पागल छा की जल्दी पीबा से पिया ना तो जाए से हमरा आरो दुकानदारी देखे के है ना आई गेल एक बोतल पी ने छा तू सब आ तहन से नौटंकी कर छा मंगल बुध मंगल बुध करी छा तू जवाब नहीं दे तोरा जल्दी कर जल्दी अंदर तार जो 2 मिनट में सब काम खत्म होके चाहिए हम पुलिस बुला देबो कह दी जल्दी तू फैसला कर कथी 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 चार्ज लगवा कत की बाजी रखबी कि आई मंगल है एक बात कर तोरो दुकान हो हां हमरो दुकान हां मर्दाबाजी कर आई मर्दाबाजी दुकान के बाद हम हार गेलिए तो तोरा भेलो हां हमर दुकान आई दियो हम हार गेलियो मर्दाबाजी तो बात है खाली दुकान दुकान खाली दुकान के बात बस आई मंगल है आई बुध है हम फैसला 2 मिनट में कर देब फैसला दुकान तोरो दुकान हमरो दुकान हाँ आओ बोलो आई सो मंगल है तो हमर तोर दुकान आ बुध है हमर दुकान तो मंजूर मंजूर आप आब एकर निर्णय के करे अब एना कर और अगाडि बोल मर्दाबाजी का और अगाडि बोल अरे तो मौगी के है या तू सब अरे कहे हम गाड़ी मर्दावा छिए बोल तू सब कहीं गाड़ी न बढ़ पहले पैसा बढ़ावा तब गाड़ी बढ़िया तू सब ए, पैसा दे तो पैसा के टेंशन नहीं लेने रे बउआ तू मंगल बुध मंगल बुध अरे तभी से मास्टर छिए जे महीने महीने होते रे ठेकेदार छिए तो टेंशन नहीं ले पहले ए, बरहर बरहर कथी बरबा दुकाने में माथा तो हमरा दे हम दे अरे तू फैसला कर के जे भाई पूरा जैकेट पहन के। हम पी रहल छी। तू हमर पक्ष में नहीं बजिए, नहीं एकरो पक्ष में। हम केकरो पक्ष में भेलै? चल ओके ओके। दुकान हमर दुकान तोहर आ तोहर दुकान। सुन, तोरा सबके आइ बात बुझ होतै तऽ हमर मंगल होतै तऽ तोहर। सुन, एकर मतलब भेल जे आइ मंगल होतै तऽ सके जमे दुकान जे होतै सब सब तोहर। नून तेल हल्दी मिरचाई दुकान के सब कुछ, सब कुछ भेलै। आ बुध होतै तऽ सब कुछ तोड़ दिया ओकरे। जा आइ कह जो जो मंजूर। फैसला हम 2 मिनट में कर। बोल। मोबाइल निकालियो। हाँ मोबाइल में तो सब रही ना। देखा देखो आई आई मंगल है। ए, भाई, भाई। एकर मतलब तोरा लागल हौ। ए, नहीं मोबाइल तो तो छोरा के बोला, दुकान वाला के बोलाओ। कथी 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 आज मंगल है कि नहीं? अरे सब दारू पी के ए, तू सब पागल छा। मंगल बुध कहे तू सब पागल छा, पागल। नहीं तो तू कह दे नहीं कह दिए। ओ भाई मंगल है, हमरा बात है। ए, मंगल है। अच्छा अब वही के मंगल बुध मंगल बुध के ले छा। दिन याद रहबे न कर छे त पी ली छा तू सबसे। दुकान से हाथ धो लेला आ दुकान में कथी कथी सब से हाथ जवान हार गेल। हां आ तू द दे। आई के बाद हमर नहीं तोर दुकान जो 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 मत रे भाई। पैसा पैसा पहले दो, अब सब दो हम देबो भाई। 115 रुपया लाबा। 115 मात्र। 115 मात्र। उहे त कहलियो पी चाहिए खाई चाहिए 115 क्या हल्ला कर छा 1000 के। डॉक्टर में छिके जा जो ना जीतला बेसी दो आओ तो राख लिए तू है। हम जे त कैला कैला चल जो ना अब भी खाली करो रे, अब भी तू चल हमरा जोरे भाई। तोरा जते खाए के पिए के आइ सब हमर तरफ से। हम पी दे जा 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 नशा ककरो नहीं होइ छै ना। हम कैसे उमर साहब बचल खुचल है से खा ले। जा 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 चल। घरे जाओ, घरे घर जाओ ना, घरे है कथी है खैला पीला घरे जाबे कथी करबा ऐसे कहां? कौन घर? तो अपना घर जाबा की? अरे गेलै सर जूता के मार हम तो मार खाइते छियै, ओ सीख लेते। जा जा घर जा, तोरा बेसी लागि गेल हो, हम तोर बात बुझि गेली, तू घर जा। कथी भेलै? हमरा से बात न मालूम है, तू घरे जा, घरे आराम करा। हमरा घरे नहीं, हम कतौ जाय। तो जा कतौ जा, निकला ऐसे। अरे कोनो काम नहीं तोरा, निकला निकला एमा निकला जाय बा। कते हल्ला कैले के दुकान पर नहीं नहीं जा, तोरा ऐसे कस्टमर बहुते है। 10 रुपया 15 रुपया खाई पी हल्ला कर 1000 के। धोआ के कमी देखबी, धोआ कमी वही से हार गेला की जाय से बात करता है बड़ा बड़ा। मतलब हमर घर वाला दारू पी के दुकान हार गेलै। दुकान है नया रिपोर्ट तैसे भैया कहे। अच्छा दुकान के सब चीज कहने हो। हाँ तू एना कर, तू दुकान रख, हम दुकान आ हम जनकपुर वाली के लाए छियै। रे मत सेवा करवावे हम अपन। तोरा हम देखै छौ रे। हां बात बात उठ उठ बस रे टंकी वाला जनकपुर वाली कथी बात त तरकारी बारी में के तरकारी रे बजा खोसा जनकपुर वाली कथी। तो तो हमर पास आयल छै कि तू एकर पास आयल छै? हम तो उठ जल्दी उठ, तू जो साइड लग, पहले साइड लग, तू जो देखि मत तोरा हमर दुकान तो हमर भेल आयल छै भैया रे बजा खातुआ रे तू पकड़ ना हमरा रे ये मोबाइल ये ले मतलब भाग जल्दी भाग ऐसा रे रे पता नहीं खाला जनकपुर वाली के दुकान तोरा नमरी का देलको हमर घर वाला आ बाजी में हार गेले त मौखिक रूप से हार गेले। कौन प्रमाण, कौन प्रमाण है ई हमर तो दुकान नीलाम करबी। जनकपुर वाली भौजी रे, जनकपुर वाली भौजी बाजार के आलू भंटा कोबी तू तो डॉक्टर ए ए ए एकदम ये तू बरनी चला रे। हां पढ़ली ना कनी देर जाओ रे तो तोरा झाड़ू चला वाला। ए, तू पकड़ ले। अच्छा, जनकपुर वाली कथी बाजार में के आलू गोभी भंटा है जो तू खरीद ले भी बाजार खा तुम के देख ले, बहुत तक चोट दियो। हमरा दुकान में कनी घुस के देखाता। ए, निकाल ढोआ, निकाल चल, चल, ढोआ, एकरा निकाल डोरे ढोआ न- निकाल। राजनिवास खैलिए ना, ढोआ निकाल। हम दे, हम दे। हमर दुकान रे। मैं भैया अच्छा, प्रमाण तो बाव के लागल दुकान हो, बाव के लागल कर दुकान दियो। हो। बाव के प्रमाण लागल रे, हो। प्रमाण रे। भगवान में हाँ। चल चल ओकरे रे। जनकपुर वाली के कथी रे मतलबा भऽ गेल। सही कदल को मर वाला तोरा भऽ गेलै। गलती भइल, प्रमाण है। ए, यार कर मचरवा कनिका काल जो और रहते ना तो तोरा हम बैगन के चटनी का तू पूछ देती आओ। ए, भऽ गेलै। प्रमाण है। भऽ गेलै, भऽ अच्छा पहलवान टिकी पहलवान, तोरा तो हम दिना में देखा देबो। फरियाद लेबै। फरिया लेबो। ए, फरिया त ई ले। भाग ना। ई ले फरिया। ए, ए, लग दो हमर घर ले ना बहने। बजा रे। बजा हमर घर दे ले। भऽ गेल। तोरा तो एक दिन तोरा भक मत छोड़ा दे। भऽ गेल। हमर घर लीलामी करबी तू? तू भऽ गेलै। मचरुआ तोरा तो एके दिन में हमरा मार से तो तोरा भक चन्नर छुझा तोरे टुनकी वाला मचरुआ मुझौसा मुझरका। जनकपुर वाली के घर लीलामी, जनकपुर वाली के दुकान लीलामी रे। एते सस्ता है बाजार के आलू कोबी मुरई समझी तू जनकपुर वाली के तू लीलामी करबी रे टिकी पहलवान? तो तोरा एहन मार लगलो तू दिने में चांद नहीं जे तू हमरा हाथ से मार खैते तो तोरा हम तोरा तो मुंह पर नेपाल के नक्शा बना देबो हम। आ बाते छोड़ दे, कोरोना वायरस से डेंजर है जनकपुर वाली के मार से, बुझ जो।